चलि गेलै बाबू भौजी बाबू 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 भौजी कतऽ छी बाबू बाबू बाबूजी बाबू बाबू हुआ तऽ पापा पूरा बैठल है अंगना में कान फुलैये जकाँ बुझाइ छै नहीं है चल चल जल्दी बौआ कथी भेलो बौआ? कथी भेलो कान कथी भेलो बौआ? हमरा कुछ भऽ गेल कथी भेलो कान कभी तब ने बुझबै कुछ भऽ गेलै हमरा कुछ भऽ कहल गेलै बौआ है कहल कथी कहल बौआ काल्हि फेरो धामी लग गेल छली हमरा लोग गेल छली धामिला आइ गे सब चीज तऽ देबे करिए जे जे कहल गए जे जे आ तब के तो धामिला लगे गेलो फेनवा नहीं गो बाबू अरे भारी सवाल करे कथी कहल कहल कथी कहू ना कहू कहल कहल बाबू तू सब चीज बेच बेच के हमरा सब चीज दऽ देने छै हम कथी कहू कहल कथी भेल अहाँ कहू दिए वाला सामान हेतै तऽ हम देबै कहल बाजू केना कहू बाबू कहल केना कहू नहि होतै कहलू बाबू रे कहल कहल कथी कहल कभी तब ने पूछबै हम तब कहल बौआ। बाबू केना कहू ये बुआ है नहीं कान कहू ना कथी मांगलक ये कहू बाबू कहल कहल केना देबै तू सब ये भगवान कथी कहलक ये दिए लागी से नहीं दिया सकबै अब कहे दामी चार चक्का दियला बाबू ये हटुआ जैसा आ काम ओकरा चार चक्का दिया जाए पूरा घर घरारी अपन बेच के ओकरा दान दहेज जी का सामान सब देलिए या भर भर ट्रक आ कहाँ चार चक्का बाप घर से आनतै निकलो जैसा बाबू हम कह देली आब हम कुछ दिए लागी नहीं सकब जान जी लगा के जे सकलिए या से देलिए या अहाँ उठो जैसा उठो हमरा दूरा पर चलू हम नहीं रह गए उठो जा जैसा। हे कन्या खेला एना करै छ एना जे करबह तऽ हमर बेटी मरि जेतै हे मरो और जरो कुछ करो हमरा ओइसे कोनो मतलब नहीं है बाबू हमरा कोनो बाल बच्चा नहीं हो हम अपन सब धन संपत्ति बेच के ये कुलक्ष्मी के दऽ दिए हमर घर वाला के घर में कोनो हिस्सा नहीं है निकलू अहाँ जैसा अहाँ निकलू हम अहाँ के मुंह नहीं देखऽ चाहै छी बाबू अहाँ जे एते पटर पटर बजै छियै अहाँ देबै हवा ओते अहाँ ला आँय एकरा वजह से अपन सब खेत पथार जमीन सब चीज बेच देली बंकी लगा देली घर आ कहीं एकरा कार किन के दै छी हम कुछो नहीं बुझै छी अहाँ जे अपना बेटी के खोज लऽ के उठब नहीं तऽ हम एहि घर से जा सकै छी बाबू एहि घर में कोनो जगह नहीं है अहाँ लागी दुनू बाप बेटी मिल के हमरा दुनू प्राण के बिलटा के रख देल हन आब कुछो नहीं दिए वाला छी ओकरा ये घर में एगो पेड़ नहीं आब राख के चाही कोनो जगह नहीं अइले आब ओकर जतऽ बियाह भेलै ओतऽ जाके रहू चाहे दुख हो या सुख निकले हमरा घर से ए कुलक्षणी यानी वहाँ ताकत के कोशिश नहीं कर तोरा चक्कर में पिलाइट गेल छी हम सब आ शरीर के एगो ने घर गेल था हे बाबू आब हम सब बात बुझि गेलियै उ धमी बा एकर सास ससुर तीनू कोई के पेट मिलल हवा आय लव मैरिज बियाह कइलक लव मैरिज दान दहेज लेलक अपना सबसँ बस पलंग कुर्सी पलंग री दराज सोफा तो कथी कूलर कथी बाबू आब चारि चक्का अहाँ कतऽ से देबै हम दिए सकबै आरो चीज तऽ बिसैरे गेली एक भरि सोना देने छी हौ भगवान सब सब चीज त ई सब त अपना सब से चूस लेलक आब कथी चाही ओकरा सबके कनिया तैयो के तो हमर बेटी ओहि घर में खुश नहीं केले के लिए हमर बेटी पर पाप केले चले पिछला जन्म में से हमर बेटी के साथ यार मारो। देखू बाबू अहाँ नहि कानू एकर साउस ससुर ओहि धामी के यार में अपना सबसे दान देहत लेलक बाबू आब चुप नहीं रह के सीधा चलू पुलिस ला कंप्लेंट करै छी आ ओहि तीनू के थाना में ढोकाबै छी नहीं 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 जा पुलिस ला पुलिस ला जब तो फिर की हेतै नहीं हेतै कुछो नहीं होतै कुछो नहीं होतै ओकरा सबके पतो नहीं चलतै बाबू हम चलू ना खाली नहीं छोड़ नहीं छोड़ गे रविता बबा गे गे थोड़ा पानी ला कनिका पानी पिया बड़ प्यास लगै छौ तोरा घट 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 प्यासे लगै छौ पानि पिए के मन कर या कंठ सुखाइया मन केना दन होइया रह रह के त्रास प्यास लगै कैला ये कथी कहू कनिया के नहीं लगैया चारि चक्का के बात केलियै आब डर होइया दऽ देलकै कहीं तऽ जाय भी जाइ है आ कहीं जे ओकरा शंका लगलै जे ई सब जबरदस्ती हो गइया तैके अरे अपने प्लान बनबै छै अपने डराइ छै आँय जब तू डराइ छै तऽ हमरा की होय बाबू तो पानी पीबा नहीं एकरा नहीं एकरा छाने छाने प्यास लगै छै तानी माय गए धोकबास लागल कथी भेलो से तो घंटे आ घंटे में पानी मांग छै हमरा सब गे तो नहि बुझबै जो ना धिया पुता छै जो ना बनी भऽ गेला हाँ भऽ गेल जा धिया पुता के सामने में लोग ओना करतै माय माय के तरास लगे तरास लगे अपने हगवास लगे से पानियो पिए के वो तरीका हाँ? हमरा कह देखे मैना का जान जाए बौआ के खेलौना चार चक्का पर पोनाठी बैठते ये साइकिल के हम टन टनाटन करै छै चिड़ै के दम जाए लड़का के दम। गरीब है ना कमेटा के घर है अपना जकाँ घरो नहीं ताहि दुआरे होइए कर्जा वर्जा लेतै दऽ देलकै तऽ जाय आ नहि देलकै शंका लगलै तऽ हम तऽ कहबै हम कुछो नहि केली सबटा ई बुढ़बा केलकै हाँ, हमरा पर छोड़ देलक तऽ थोपि नहि दे बड़ शौख रहे मोरकी बना के कम सामान देलकै घर भरि देलकै हे भगवान कथी करी ई सब समझ में नहीं अबिया एते सामान दऽ देलकै तैयो का सबके मन नहीं भरी अब कार के डिमांड केलकै कतऽ से देतू कार हैं दू रुपया के धन है हम बाजो नहीं सकै छी कुछ करियो नहीं सकै छी तब कनिया कथी कहलका बा कथी कहलका कथी कहलका हमरा बुते नहीं हेतै हमरा बुते नहीं हेतै तोरा नहि कुछो कहै छी तोहर बाबू कथी कहलको से कह न हैं कहली तो हाँ भौजी झगड़ा करे लगले कहलकै ओ कुछ नहीं दिया सकते कतऽ से देते सबसे तो हमरे लागे पैस देलकै तो नहीं ओकरा सब लोग कुछो नहि देतै मतलब जमे कुछो बेच देलकै ओ कार नहि देतै नहीं माय माय कथी भेल माय दामी के कहू कोनो दोसर उपाय नहीं है हमरा ठीक कऽ देते माय हम एहिमे कथी कऽ सकै छी ओ तऽ धामी वाला बात है आँय बाबू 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 कुछ कहू ना अहाँ कहबै तऽ धामी बुझि जेतै ए हमरा कहला सब बुझते तऽ बुझि गेल रहते ने हमरा सबके कोनो गलती है एहिमे से कबले कहता है जते गलती ओ धामी करै छै ने तऽ हम की कऽ सकै छी से कहता अहाँ शान्त रहू कनि एगो बात कहै छी तोही बुझै छह हमरा सबके कहलासँ कुछो एला हम कुछो मंगलिया आँय रे जते पलंगरी अलै सोना चानी पैसा कौड़ी जे चीज कहलकै ओ तऽ धामीके कहब से तोरे नीक के लागी धामी लग गेली ने सबटा तऽ ओ धामी केलकै तऽ केहन ने पुत्रिया भऽ गेलै कि जान गेलियै एते एते सामान के दाम कहतै नाम कहतै आब किछु नहि आब जा के ओहि धामी के ढोली आबऽ पड़तै नहि, सबके नहि, नहि। आके टांग न पकड़ के नहि चलि नहीं या या बाबा कहीं उल्टा छत मार दे फेर से कनिया के मन वन कऽ दे नहीं नहीं मारा पीटा के नहीं हमर बात बुझ कनिया हे बड़ दर्द होइया तहु चल एक बाजी मात्रे ओहि धामी ल चल गोर लगबै गोर पकड़ि कऽ पैर पकड़ि कऽ दाढ़ी पकड़ि कऽ मनेबै गोहरेबै कहबै हे बाबा हमरा सब आब नहि सकबो ई काल कंटक से दूर भऽ जाय हाँ। कनिया हे एक बाजी चल गोहरबै मनैबै आ सब दुख दूर भऽ जेता। चल एक बार छी। जाबे कि जाबे कि चलू ने भाई, तो चलू ने। तो तो, चलू तो ने। शांत रह ना, हम तो जाबे। हिम्मत कैला हारै छ? हम ठीक हो हम छी जेबै ना, ना। चिंता नहीं कर, हम छी ना, हम छी ना। तो घर जा, तो घर जा, संतोष कर रे। छला रे, कतऽ गेल छलैया? रे मुँह नहि ताक ने, देखी ना केना रे डर डरायल। घर लऽ जो, आइ साँझ ने बाबा लग जाय पड़तौ सब करे। हाँ, धामी ले ले जाए पड़तै। हाँ, धामी लग जतै तऽ सब चीज ठीक भऽ जेतै। चल, आइ दिन से कुछो नहि हम रहऽ देबै। एन्ना ओन्ना झूठो के टेंशन देने है, कपार ही खा गेल हमरा। है, तू दुनू मिलकर हमर मजाक उड़ाबै छै? नहि, कहाँ मजाक उड़ाबै छी। बार बार कतला दौड़े छै? अहाँ बढ़िआँ से आशीर्वादे नहि दै छी। अरे, हमर आशीर्वाद आशीर्वादे आशीर्वाद है। जो ना, तोहर कल्याण भऽ जेतौ ने। अते दिन से तऽ अबिते छी, कहाँ होई? अगर नहीं भरोसा हो ओकरा, ले आशीर्वाद हम दऽ रहल छी। जो, एहि बेर तोहर कल्याण भऽ गेल रहतौ, आनंद रह। प्रणाम बाबा, प्रणाम। बौआ, बैठ। ऐसे का ऐसे का भौजी कैसे रह दो। ई हमर बेटी भेल। आब की भेलो? बाबा, करीब हमर समधि गेल रहे कनिया नैहरा, बाप के कहलकै जमीन जथा सब नहि, माफ कऽ दह हे, बड गरीब है, छोड़ि दह, चारि चक्का नहि देबऽ सकतो। नहीं सकता है? नहि, ओकर बाप नहि बचलै। नहीं भेलो चारि टका? हमर बाबू बच्चे, हमर बाबू बड़ गरीब है। गरीब हो? हैं? नहीं होता, बोल, नहीं होता? जो, तोरा जिंदगी भर ऊपर लगे रहता। ये हमर पुतवा बड़ गरीब है, या माफ कऽ दियौ, हे ओकरा ओना नहि करियौ। तो जो, तोरा पुतहुआ के जीवन में कहियो नहीं ठीक होतो। कार नहीं एलो? कार नहीं एलो? बोल बोल, एलो कार की नहीं होतो? नहीं होता और तो कि नहीं? जल्दी बोल। प्रयास केलकै, एकर बाप नहि गचलकै, कसैया के एकर बाप गेलै, बेटी के चल देलकै एगो कार। प्रयास प्रयास कुछ नहीं बुझे के, चारि टका चाही तऽ चाही। हमरा मार दिया, हमरा मार दिया, लेकिन हमर बाबू मुझसे चल सका नहीं आते, हमरा बाबू नहीं दिया सकते। माई माई, समझाओ ना दादी के, हमर बाबू कतऽ से लैते? है, अहाँ जब ओकरा करने छी, जब ओकर बाप सक्षम नहीं कार दिया लागी तऽ देख ओते फोर्स किया करै छी अहाँ? है है, हमरा दिया पड़तै घौआ तऽ हम देबै। अहाँ ये हम हम के टांग पकड़ के चीर देबै। ऐ, हमरा चिन्है छै कि नहि चिन्है छै? अभी की करबो से पता हौ? एक मिनट, नहीं अथी बाबा, ए, कथी करै छी? यहाँ बात रे बाजू, गोर लगै छी हम। हे धामी महाराज, हमरा पुतहुआ के केना ठीक होतै से कहू। पहिले नीक से ओकरा समझा, एकर बाद तू कोनो बात करिहे। समझाबै छियै सतर, हमरा बौका कोही के के कपार में सोच के हमरा। हम ई कपार में सटल छियौ। केना की होतै से कनिका कहू। ठीक होतै वही शर्त पर, जब तक कार नहीं होते तब तक ठीक नहीं होते। अगर कार आबि गेलै, तुरंत ठीक भए। घर घरारी बेच कऽ दऽ दितियै। कनिया हे कनिया, कोनो लोभे छियै, कतबो कुछो कहै छियै, तोरे बाप के नियम हमरा सबके देला से नहीं होबऽ वाला। बुढ़बा जान हाथ कऽ दे नहीं देवाला। बाबू नहीं सकते मैं। नहीं दिया वाला। नहीं सकते मैं बुढ़वा। मामी जी। नहीं तो चुप रह जैसे ना। तो कथी बाजै छै? चुप रह ना, बड़बड़ आइ छै मने मने। जब तक तू 4 टका नहीं होगा तब तक ठीक होगा ना हो, तुम्हारी जिंदगी बर्बाद हो। भाई निकाल, सब निकाल इसे, जल्दी निकाल। सब चीज देलकै, जते देला सोना चानी पलंगरी कुर्सी सब बर्बाद भऽ गेलै, कुछो नहि रहि। निकाल जल्दी से, दोबारा फिर के नहीं उठा। तोहर बाप एगो 4 चक्का के लागे जिंदगी नरक बना देलको।